हम अहाँक स्वागत एक बेर आओर कऽ रहल छी। परमेश्वरक वचनक दिस लऽ जाय सँ पहिने हम एक बातक लेल अहाँक सावधान करैक इच्छा राखैत छी। ओ अछि कि जँ अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी तऽ बड्ड विश्वासक साथ आ बड्ड प्यारक साथ आ बड्ड आनन्दक साथ जँ करी तऽ अहाँक बेसी फायदा होइत। तहन अहाँके एकटा चेतावनीक बात सेहो भेल आ अहाँके लेल एकटा लाभक बात सेहो भऽ गेल। हमर श्रोता भाइ बहिन, हमरा सङ्गे सङ्गे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी, तकर 20म अध्याय। एहि अध्यायके विषयमे महाप्रभुक महिमामे डॉक्टर एंड्री बोनर साहेब कहैत छथि कि लैव्य व्यवस्थाक एहि अध्यायक चेतावनीक अध्याय बताओल जा सकैत। पापक विषयमे आ तकरा करबाक विषयमे एहिमे चेतावनी देवल गेल अछि। तहन ई अध्याय पूर्ण रूपेण चेतावनीक अध्याय कहल जा सकैछ। मानि लियौ, तरह तरहक पाप हमरा लोकनि कहियो कहियो जानकारीक अभावमे करैत रहैत छी, मुदा जहन अहाँक जानकारी भऽ जायत तऽ हम विश्वास राखैत छी जे हमरा लोकनि पापसँ बचल रहब। कोनो कोनो पाप एहि तरहक होइत अछि जकरा विषयमे हमरा लोकनि नहि जानैत छी आ हमरासँ ओहि तरहक पाप भऽ जाइत अछि। हमर भाइ बहिन, तेँ डॉक्टर एंड्री बोनर साहेब कहैत छथि कि एहि अध्यायक अध्ययन विश्वासीक लेल बड्ड आवश्यक थिक, विशेष रूपेँ जे कलीसियाक सदस्य छथि, जे प्रभु यीशु मसीहक अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, हुनका लेल एहि अध्यायक विशेष रूपेँ महत्व छनि। मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहके अपना जिनगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, हुनको लेल ई अध्याय बड्ड महत्वपूर्ण अछि। अहूँमे सँ बहुत केओ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी कि परमेश्वरक वचनक मानि कऽ हमरा लोकनि सभ तरहक पापसँ बचि सकलहुँ हेँ, तहन अहूँक लेल ई अध्याय बड्ड महत्वपूर्ण अछि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक महिमा अहाँक जिनगीमे पूर्ण होइत तकरा हम अपन आँखिसँ देखैके इच्छा राखैत छी। हमर नजर एहि बातसँ जुड़ै कि अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छी तऽ हमरा सभक लेल एकटा बड्ड गम्भीर बात आ बड्ड खुशीक बात सेहो भऽ जायत। पाप करलाक कारणे हमरा लोकनि कहियो कहियो राजदण्डक अधिकारी सेहो बनैत छी। राजदण्डक अधिकारीसँ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि राजदण्ड हमरा लोकनि कहिया कहिया पाबि सकलहुँ हेँ। मानि लियौ एहन कोनो तरहक सामाजिक पाप वा गृह पाप हमरा लोकनि करैत छी, तकरा बदलामे हमरा सभक राजदण्ड भेटैत अछि। तहन पाप स्वीकार करलाक बाद एकटा बड्ड गम्भीर बात हमरा लोकनि देख रहल छी, राजदण्ड अहाँके भेटत, ओतऽ कोनो तरहक माफी नहि छैक। मुदा परमेश्वरक पवित्र वचनमे लिखल गेल छैक कि एहन आजुक धरि केकरो पवित्र पोथीमे नहि बतायल गेल छैक कि जे केओ अपन पापक मानि लेलक हुनक पापक पिता परमेश्वर माफ नहि कयने छथिन। अर्थात पिता परमेश्वर अनर्थकारी परमेश्वर नहि छथि। एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति भऽ रहल अछि आ तकर पुष्टि सेहो एहि बातसँ होइत अछि कि पिता परमेश्वरक लग जँ अहाँ अपन पापक मानि लेब तऽ अहाँके कहियो दण्डक अधिकारी नहि बनौथिन। जँ अहाँ मृत्युदण्डक साथमे विश्वास राखैत छी तहन हम अहाँसँ कहब कि प्रभुक लग जँ अहाँ आबि गेल छी तऽ प्रभु ओहि सभटासँ अहाँके बचा सकैत छथि। मानि लियौ अहाँ खूब पैघ पाप कऽ कऽ एहि तरहक दण्डक अधिकारी बनैके कगार पर छी, किनार पर कतौ कछार पर ठाढ़ छी, मुदा जँ अहाँ परमेश्वरक अपन जिनगीके अर्पण कऽ देबैक तऽ हम पूर्ण रूपेण विश्वास राखैत छी कि प्रभु परमेश्वर एहि दण्डसँ अहाँके मुक्ति प्रदान कऽ देथिन। तकरा वैध रूपेँ प्रभु स्वीकार करैत छथि। जँ अहाँ हुनक बातक खूब नीकसँ सुनि कऽ आ जँ अहाँक श्रवण करबाक शक्ति खूब नीक अछि तऽ एहि बातक प्रदर्शन अहाँक जिनगीसँ होइत। हमर भाइ बहिन, ई बड्ड नीक आ बड्ड मधुर आ बड्ड गम्भीर सेहो बात अछि। तहन आउ एहि अध्यायक किछु मुख्य बातक हमरा लोकनि देखी, जे किछु मुख्य बिन्दु अछि। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ, अहाँक लेल बड्ड नीक रहत। राजदण्ड ओहि सभक हेतु जे अपन सन्तानक आलोकमे हेतु दैत छथि। हुनका सभक हेतु राजदण्ड जे अलगाववादी विचारधाराके प्रसरण दैत छथि। हुनका सभक हेतु जे राजदण्ड अपन पिताक एना कहियो कि विरोधमे पाप कयने छथि से भेल। तहन आर दोसर बात अछि, राजदण्ड ओहि समस्त मनुखक होइत जे व्यवहारसँ नीक नहि छथि, अर्थात नीक काज नहि करैत छथि। एहि अध्यायमे अहाँ दसम पदसँ लऽ कऽ 16 पद धरि एहि बातक देख सकलहुँ हेँ। तहन पाँचम बात अछि, एहि तरहक किछु दण्डक प्रावधान सेहो कयल गेल छैक जे लोकसभ अनेरेमे करैत छथि, अर्थात जानबूझि कऽ नहि करैत छथि। तहन व्यवस्थाक अनुकरण आ तकर भावनाक अनुकरण दोनो बातक विषयमे बतायल गेल छैक। दोनो बातक लेल दण्डक व्यवधान कयल गेल छैक। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ 22 पदसँ लऽ कऽ 26 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ आ तकरा सेहो स्वीकार कऽ कऽ प्रभुक लग आबि सकलहुँ हेँ। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इस्राएली सभक बाजियौक, इस्राएलीमे सँ आओर इस्राएलीक मध्यमे सँ जे केओ अपन सन्तानक मोलेकक बलि करताह तऽ ओ निश्चय मारल जयताह। जनता हुनका ऊपर पाथरसँ पथरवाह करतनि। एहि बातक अहाँ एहि पोथीके एक पद आ दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एहिठाम प्रभु परमेश्वर ओहि सब आदमीके, अर्थात विशेष रूपे इसराइली सबके आगाह कऽ रहल छथि कि जँ अहाँ प्रभुके छोड़ि कऽ आर दोसरा के अहाँ प्रभु माननाइ आरम्भ कऽ देब तऽ अहाँक ऊपर भऽ सकैछ कि मृत्युदण्डक आज्ञा भऽ जायत। अर्थात मूसाके व्यवस्थामे परमेश्वरक ओहि बातक बतायल गेल छैक कि मनुख जातिक कहियो कोनो परिस्थितिमे अपन प्रभुसँ अलग रहबाक आवश्यकता नहि छनि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि प्रभु परमेश्वर 1 आ 2 पदमे अहाँसँ की कहैके इच्छा राखैत छथिन। से नहि, मुदा अहाँक प्रभु व्यवस्थाक ऊपर पूर्ण रूपेण अमल करबाक लेल सेहो कहैत छथिन। मानि लियौ हमरा लोकनि जँ व्यवस्थाक पूर्ण रूपेण अपना दृष्टिमे नीक बुझैत छी, तहन किएक नहि हमरा लोकनि ओहि प्रभुक व्यवस्थाक अपना जिनगीमे सेहो व्यवहारिक रूपेँ करी? तहन एहि बातसँ परमेश्वर आ हुनक वाचा दोनो अपना जिनगीमे पूर्ण भऽ जायत आ परमेश्वरक धियापुता कहाबैके सेहो हमरा सबके अधिकार भेट जायत। तहन प्रभुक धियापुता कहाबैसँ बढ़ि कऽ आ दोसर कोनो बात अहाँक जिनगीक लेल नहि होइत। अहीँमे सँ बहुत केओ एहि बातक लेल हमरा एहिठाम पाती लिखने छथि आ बतौने छथि कि जहियासँ हम प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे स्वीकार कयलहुँ हेँ, हमर जिनगी शान्तिसँ परिपूर्ण भऽ गेल अछि। हमर भाय बहिन, राजदण्डसँ तऽ प्रभु अहाँके बचेबे टा करताह, मुदा सब तरहक पापसँ प्रभु अहाँके बचा कऽ स्वर्गीय राजक अधिकारी बना देथिन। हम स्वयं ओहि मनुखक विरोधी भऽ कऽ हुनका हुनक लोकमे सँ नष्ट कऽ देबनि, जे ओ अपन सन्तानक मोलेकक देवताक दऽ कऽ हमर पवित्र स्थानक अशुद्ध कऽ देने अछि आर हमर पवित्र नामक सेहो अपवित्र ठहरा देने अछि। एहि बातक अहाँ तेसर पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, प्रभु एहिठाम बड्ड कड़क भाषामे वा एना कहियो बड्ड कठोर भऽ कऽ अपन बातक बता रहल छथि कि जे केओ हमर आज्ञाके नहि मानत हुनका हम नष्ट कऽ देबनि। हमर भाय बहिन, ई बात सुनि कऽ कहियो कहियो हमरो मोन बड्ड थरथराबैत अछि। हम सोचैत छी कि जे केओ विश्वासी छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपना जिनगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि, हुनका लेल ई बड्ड गम्भीर विषय थिक। ओ कहियो एहि बातसँ प्रभुसँ अलग होयबाक इच्छा नहि करताह कि हुनका विरुद्धमे हम कोनो काज करी। जँ केओ अपन सन्तानक मोलेकक देवताक बलि करैक आ लोक एहि विषयमे जानकारी करे तऽ हुनका मारि दियौक, तहन हम स्वयं ओहि मनुखके आओर ओहि घरानाके विरुद्ध भऽ कऽ हुनका सभक नष्ट कऽ देबनि। एहिठाम पिता परमेश्वर बाल बलिके विषयमे बता रहल छथि। एहि तरहक प्रथा हम सुनलहुँ हँ आजुओक दिनमे कतहु कतहु अछि। कोनो कोनो देशमे आजुओक दिन एहि तरहक प्रथा चलि रहल अछि कि लोक देवताके खुश करबाक लेल बाल बलि चढ़ाबैत छथि। मुदा देखियौ, हजारों बरख पहिनहिए प्रभु यीशु मसीहक जन्म होइसँ एहि बातक पिता परमेश्वर व्यवस्थाक विधिसँ मनुख जातिके आगाह कऽ देलखिन कि एहि तरहक काज अहाँ नहि करब। अर्थात एहिठाम बलि चढ़ेबाक विरुद्धमे पाप कयल गेल छैक। जँ अहाँ पाप करब तऽ प्रभु परमेश्वरक कोप भाजन बनब और कोनो अहाँके नहि बचायत। एहिठाम व्यभिचार और केकरो संगे अनैतिक आ दैहिक संगति रखबाक विषयमे सेहो बर्दाश्त नहि कयल जेतैक सेहो बतायल गेल छैक। जेना हमरा लोकनि पछिला अध्यायमे अध्ययन कयलहुँ हेँ कि प्रभु ई चाहै छथि कि जँ अहाँ ककरो सङ्गे अनैतिक सम्बन्ध बना रहल छी वा राखैत छी तऽ ई कहियो प्रभु बर्दाश्त नहि करताह। वएह बातक प्रभु एहि अध्यायमे फेर दोहरिया रहल छथि। पद 10 मे एना बतायल गेल छैक कि जँ केओ पराई स्त्रीक संग व्यभिचार करताह तहन जे दोसर स्त्रीक संग व्यभिचार कयने छथि तहन ओ स्त्री आ ओहि पुरुख व्यभिचारी आ व्यभिचारिणी कहौताह आ हुनका सभक निश्चित मारल डालल जाय। एहिठाम देखियौ परमेश्वर बड स्पष्ट आज्ञा इसराइली सभक दऽ रहल छथिन कि जँ अहाँक नैतिक स्तर ठीक नहि अछि, एहि बातक अहाँ दसम पदमे देख सकैत छी। एहिठाम प्रभु कहैत छथिन कि जँ अहाँक नैतिक स्तर नीक नहि अछि, जँ अहाँक नैतिक स्तर बड गिरल अछि, तऽ एहि परिस्थितिमे परमेश्वर कहियो अहाँक साथ नहि देताह। ओहि कालमे प्रभु परमेश्वर एहि तरहक व्यवस्था मूसाके देलनि जाहिसँ केओ प्रभुके विरुद्धमे पाप नहि करैक। एहि पद सभमे एहि तरहक पापक चर्चा कयल गेल छैक जकरा विरुद्धमे एना कहियो तकरा विषयमे हमरा लोकनि करैक इच्छा राखैत रहैत छी। अर्थात हमरा सभोक मनमे होइत अछि कि कहियो कहियो लुकाबैवला पाप करी। मुदा हम अहाँके बता दैत छी, ई कोनो मजाकक बात नहि अछि, बड गंभीर बात अछि हमर भाई बहिन। प्रभु परमेश्वर कहियो अहाँके माफ नहि करताह। किएक ने ओ मनुख याचके हुएक, जँ ओ व्यभिचार करऽवला पाप करैत छथि तऽ परमेश्वर हुनका कहियो माफ नहि करथिन। ई बात बड स्पष्ट जकाँ एहिठाम दसम पदमे बतायल गेल छैक। व्यभिचारक सम्बन्धमे बड निर्घिन बातक सेहो बतायल गेल छैक, तकरा विषयमे अहाँ देख सकलहुँ हेँ। जँ केओ पुरुख पशुगामी हुएक तऽ दोनोके भय मार डालल जाइक। जँ कोनो स्त्री पशुक लग जा कऽ हुनका संगे कुकर्म करैके इच्छा राखैत तहन हुनको मारल डालल जाइक, इहो बातक एहिठाम बतायल गेल छैक। तहन देखियौ एहि अध्यायके चेतावनीक अध्याय विद्वान सब बतौने छथिन, किएक तऽ हमर भाई बहिन हमरा लोकनि कहियो कहियो पाप एतेक निर्घिन अवस्थामे करैत छी जेकर शब्द खोजनाइ बड मुश्किल अछि। दुनियाके कोनो शब्दकोशमे ओहि पापक शब्दक अहाँ नहि खोजि सकलहुँ हेँ जे ओ एतेक निर्घिन बात अछि। तैं प्रभु कहैत छथि कि एहि तरहक पाप करैवला किएक ने ओ स्त्री होइक वा पुरुख, परमेश्वर हुनका कहियो माफ नहि करथिन। हमर भाई बहिन, एहिठाम निश्चित बात यैह अछि, या एना कहियो कि शोणित हुनका लेल प्रभु बहौलखिन, मुदा जे केओ हुनक शोणितसँ नहा लेलखिन हुनक पाप क्षमा भऽ गेलनि, मुदा जे केओ नहाबैके इच्छा नहि राखैत छथि हुनक पापक कहियो परमेश्वर माफ नहि करथिन। अब एहिठाम दूटा शर्त अछि। एकटा शर्त भेल कि मान लियौ अहाँ पाप कयलहुँ हेँ आ पापक अब स्वीकार कऽ कऽ प्रभुक संग चलनाइ आरम्भ कऽ देने छी, मुदा एहि बातक अहाँ अपन मोनमे राखियौ वा एना कहियो गाँठ बान्हि लियौ कि आजुक दिनसँ हम एहि तरहक निर्घिन पाप हम नहि करब, तहने प्रभु अहाँक स्वीकार करताह, अन्यथा प्रभु अहाँक स्वीकार नहि करता। एहि तरहक पाप कयल गेलाक बादो जँ अहाँ प्रभु यीशुक लग आबि कऽ आओर अपन पापक अंगीकार कऽ कऽ प्रभु यीशुक लग आबि रहल छी तहन अहाँक माफीक अहाँ पात्र छी, अहाँक माफी भऽ जायत। हमर भाई बहिन, एहि अध्यायक 17 पदसँ लऽ कऽ जँ अहाँ 21 पद धरि कथा करब आ तकरा ऊपर अध्ययन करब तऽ एहि पदसँ अहाँ एहि बातक देख सकैत छी कि कोनो तरहक अनैतिक सम्बन्ध जे लोक आजुक दुनियामे वा ओहि कालमे बना कऽ राखैत रहैत, प्रभु हुनका माफ नहि करथिन। हमर भाई बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि दोसराके देख कऽ तरह तरहक पाप अपना मनमे आनि कऽ हुनका प्रति तरह तरहक योजना बनाबैत रहैत छी कि अमुक आदमीक संगे हम ई करा देबनि आ अमुक आदमीक संगे हम ओ करा देबनि। ई बात प्रभुके नीक नहि लागतैक आ तहन अहाँ कोनो ने कोनो गंभीर दंडक आभारी बनि जायब वा एना कहियो ओहि दंडक प्रतिभारी बनि कऽ अहाँ प्रभुक नजरिसँ खसि पड़ब। हमर भाई बहिन, ई बात बड गंभीर अछि। एकटा आर जे गंभीर तथ्यक बाइबिलमे लिखल गेल छैक तकरा हम पहिने सोचैत छलहुँ जे अहाँ सबके नहि बताबी, लेकिन बहुत प्रार्थनाक बाद, बहुत अध्ययनक बाद प्रभु एहि बातक कहलनि कि हम अहाँ सबके बता दी, तैं हम बता रहल छी। तहन देखियौ ई पद पवित्र पोथीके एहि अध्यायसँ अछि, तकरा हम पढ़ि रहल छी 17 पदके। जँ केओ अपन बहिनीक नग्न देहीक देखैक, किएक ने ओ हुनक चचेरी बा सहोदरे हुए, तहन ई कुकर्म थिक। तहन एहि दुनू जातिक सन्मुख नष्ट कयल जायक, किएक तऽ जे अपन बहिनके तन उघारि कऽ बला ठहरताह हुनका अपन एहि तरहक काज नहि करबाक चाही। एहिठाम एहि बातक बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छै। स्वयं प्रभु एहिठाम कहै छथि कि ओहि दोनोके नष्ट करबाके जरूरत अछि। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि बड गंभीरतासँ ली तऽ बड नीक रहत, किएक तऽ बहुत ठाम बहुत केओ एहि बातक भऽ सकैछ कि अज्ञानताक कारणे कऽ रहल छथि, मुदा करैत छथि। तहन हमरा सभक काज अछि कि ओहि भायके, ओहि बहिनके वा ओहि बेटा बेटीके हमरा लोकनि बता दी कि बौआ एना नहि करू, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे ई नीक नहि अछि। हमर भाय बहिन, एहि बातक सान्त्वना अहाँ अपन भायके, अपन बहिनके दऽ सकैत छी। तहन पद 18, 19 आ 20मे आर भिन्न तरहक सम्बन्धक संगे अनैतिक सम्बन्धक स्थापित करबाक लेल सेहो बतायल गेल अछि। तहन एहिठाम ओहि सब बातक तऽ हम नहि पढ़ि रहल छी, किएक तऽ ओ बड्ड गम्भीर आ बहुत अलग तरहक अछि। मुदा जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ लिख लिअ 18 पद, 19 पद आर 20 पदमे। एहिठाम एकटा गम्भीर अनैतिक दैहिक सम्बन्धक विषयमे बतायल गेल छैक। तकरा बाद आगाँ पिता परमेश्वर कहैत छथि कि जे केओ एहि तरहक अनैतिक वा दैहिक सम्बन्ध बना कऽ राखैत छथि हुनका परमेश्वर कहियो माफ नहि करथिन। हमर भाय बहिन, अनैतिक सम्बन्ध स्थापित करऽवलाक विषयमे पवित्र पोथीमे बड गम्भीर चेतावनी देवल गेल छैक। तैं पवित्र पोथीके विद्वान डॉक्टर मोनर कहैत छथि कि केओ एहि तरहक सम्बन्ध जँ राखैत छथि तऽ ओ एहि बातक बुझि लेताह कि हुनक माफी कहियो नहि हेतैक। हमर भाय बहिन, तहन अहूँसँ हम बता रहल छी कि एहि बातक ऊपर अहूँ गम्भीर रहू, किएक तऽ अनैतिक सम्बन्धक परिणाम बड खराब अछि। जँ केओ अपन भायके पत्नीक संगे अनैतिक सम्बन्ध राखैत छथि तऽ इहो परमेश्वरक दृष्टिमे एकटा घिनौना काज अछि। मुदा यहू सम्बन्धक परमेश्वर कहियो माफ नहि करथिन। मान लियौ ई सम्बन्ध कोनो कारणे अहाँक संगे भऽ गेल अछि, अर्थात अज्ञानतामे भऽ गेल अछि, तहन अहाँ प्रभुक संगे आबि कऽ वाचा बान्हू, प्रभु हमरासँ जे पाप भेल से भेल, आब हम एहि तरहक पाप नहि करब। तहन प्रभु परमेश्वर अहाँके माफ कऽ देथिन आ प्रभुक दृष्टिमे अहाँ महान बनि सकलहुँ हेँ। यह एकटा बात, यह एकटा गंभीर तथ्य पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि, जे बात आर कतौ दोसर ठाम नहि अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कहाँ केतबो पैघ सँ पैघ, घृणित सँ घृणित पाप कयने छी, मुदा जानकारी भेलाक बाद जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपना जिंदगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेब तऽ एहि सभटा पापसँ प्रभु अहाँके मुक्त कऽ देथिन। अर्थात पापक जे रंग ओतेक कार छल तकरा प्रभु धोए कऽ धग धग उज्जर कऽ देताह। ई बात पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। एहि पदमे प्रभु अपन जे बातक बतौने छथिन कि लोक सब देखल जाइत अछि कि बहुत केओ अपन भायके पत्नीक संग अनैतिक सम्बन्धक चर्चा करैत छथि वा बना लै छथिन। ई बात नीक नहि अछि। एहिमे दुनूके गलती भऽ सकैछ, मुदा दुनूक लेल एकटा बड गंभीरताक बात अछि, एहि तरहक सम्बन्ध नहि बनाउ। ई बात पिता परमेश्वरक पसन्द नहि छनि। हमर भाय बहिन, परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ वा हम केओ जे प्रभुक संग रहक इच्छा राखैत छथि हुनका पवित्र पवित्र जिंदगी बिताबऽ पड़तनि, जाहिसँ प्रभुक महिमामे ओ सदिखिन बनल रहैक। प्रभु इएह चाहैत छथि कि अहूँक जिंदगीमे प्रभुक पवित्रता बनल रहैक। हमर भाय बहिन, कोनो परिस्थितिमे एहि तरहक सम्बन्ध जँ बनल अछि तकरा अहाँ तिरस्कार कहू, तकर अहाँ परित्याग कऽ दियौक। तहन इएह परित्याग अहाँक लेल महान काज करबाक एकटा साधन बनि जायत। तहन एहि संसारमे रहैत कालमे मान लियौ अहाँ कतेक दिनक लेल छी वा हम कतेक दिनक लेल छी, कि एहि बातक अहाँ कहियो जोड़ि कऽ देखलहुँ हेँ? हमरा लोकनि एहि संसारमे बड्ड कम दिनक लेल छी, मुदा एतेक कम दिनक लेल जे केओ एहि संसारमे आयल छथि तऽ किएक नहि ओ अपन सम्बन्ध अपन पिताक संग गम्भीरतासँ राखैत छथि आ हुनका संगे अपन सम्बन्ध मीठ बनाबैके कोशिशमे रहैत छथि। जे केओ एहन छथि तऽ हम कहब ओ बड्ड पवित्र लोक छथि आ बड्ड सेहो नीक छथि, किएक तऽ हुनक ज्ञानमे एहि बातक गम्भीरता छनि कि ओ प्रभुके चिन्ह गेल छथि। प्रभु परमेश्वर पवित्र रहबाक आज्ञा दऽ रहल छथिन। एहि बातक यथाशक्ति हमरा लोकनि देख सकैत छी। 22 पदसँ लऽ कऽ 27 पद धरि अहाँ एहि बातक अध्ययन कऽ सकैत छी, मुदा अपना जिनगीमे एहि सभटा बातक यथाशक्ति लागू सेहो कऽ सकैत छी। मानि लियौ कि जँ अहाँ पवित्र रहैत कालमे कोनो तरहके गम्भीर परिस्थितिमे पड़ैत छी तऽ अहाँ प्रभुके पुकारियौक आ देखियौक प्रभु अहाँके लग आबैत छथि कि नहि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक कि परख कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि। जहन प्रभु परमेश्वर एहि बातक कहैत छथिन कि परख कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि, तऽ किएक नहि अहूँ प्रभु परमेश्वरक ई बात करक इच्छा अपना जिनगीमे दैत छी। अहाँ हमर सब विधिके आओर सब नियमके समझब आ तकरा बादमे मानब, जाहिसँ नहि जाहि देशमे हम अहाँके लऽ जा रहल छी ओ अहाँके अलग कऽ देत। एहिठाम पिता परमेश्वर कहैत छथिन कि जतऽ हम अहाँके लऽ जा रहल छी, इसराइली सबके पिता परमेश्वर कनानक बाटमे एहि बातक बता रहल छथि कि जतऽ जाहि देशमे हम अहाँके लऽ जा रहल छी ओ बड्ड नीक देश अछि, तैँ हम चाहैत छी कि अहाँ सभक जिनगी बड्ड नीक भऽ जाइक। अहाँ सब तरहसँ मजगूत बनि कऽ प्रभुक राजक बढ़ोतरीक लेल ओतऽ जा कऽ काज करब। यैह हुनक इच्छा रहनि, जाहिसँ इस्राएली जाति परमेश्वरक लेल एकटा नमूनाक जाति बनि कऽ उभरि कऽ लोकक सन्मुखमे आबैक। आजुओक दिन कलीसियाक भाय-बहिनिक लेल ई एकटा चुनौती अछि कि ओ लोकक सन्मुखमे एकटा अलग मनुख जातिक रूपमे उभरि कऽ आबैक, किएक तऽ अहाँ इस्राएली थिकहुँ हेँ। प्रभु परमेश्वर अहाँके भीड़सँ अलग कयने छथि, तहन अहाँके स्वभाव, तहन अहाँके आचरण ओहि भीड़सँ अलग रहबाक चाही। मानि लियौ जँ अहाँके स्वभाव ओहि तरहक अछि जेना भीड़क स्वभाव अछि, तहन हम इएह कहब कि अहाँ परमेश्वरक लोक अखन धरि नहि बनलहुँ हेँ, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि बातक चिन्ह बतायल गेल छैक। प्रभुक वचन कहैत अछि कि हम अहाँके अलग कयलहुँ हेँ, तहन अहाँ एहि देशक लोकक संग नहि, मुदा अलग देशक लोकक संग रहू। तहन अब आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।